घर बहार लै छियै। बकरियो होतै दूरा पर बोलैत, ओकरो खुटले जाइके है के, दू मुट्ठी घासो उम्हर से लाबे के होतै के। माल हाँ। कहले हम जाइ छी कॉलेज पढ़े लागी, से फॉर्म भरबे, हमरा पैसा चाहिए। जीजा कहाँ हौ? जीजा नहीं है का घरे। कते गाल हो के गेले उम्हरे खेती उती ओरी। गे दीदी, तोरा लग पैसा हमरा दिन, हमरा बहुते जरूरी है के। हमरा एको गो रुपैआ कहाँ हमरा दै है कोनो पैसा रखे ला, ओ अपने रखे छथिन पैसा। तऽ जीजा कभी निकललो, कते देरी होइ है? गेला तऽ हो गेलो 1-1.5 घंटा, उम्हरे कारी गेलै एक। तभी हम की करी? हमर सहेली सब गेल, एकटा हमही छी पुछुआ गए। आबते हो तो रुके ना। गे दीदी, एना कर ना, कनिको पैसा तऽ हमरा दऽ दे ना, लेट भऽ जेतै एना। हमरा जब पैसा रहते तऽ देन, तू कोनो हमर दुश्मन छी जे नहि दितिया? से तऽ कहै छी। ए, कथी के हल्ला गुल्ला है, कथी के? कथी के हल्ला गुल्ला है? हाँ? जाय जाय अथी परीक्षा देवी। ओ, परीक्षा दिला जाय है? हाँ, पैसा चाही। बुझियो साली जी। हाँ जी। इधर आओ, इधर आओ। अरे, यहाँ के पढ़ावे लिखावे दुआरे तऽ रखने छी का आय? बुझियो तऽ जे किछु के दिक्कत हुए तऽ बेहिचक मांगू, बेहिचक आय। तऽ जीजा, ओहि दुआरे हम कहली दीदी के, तऽ दीदी कहै कि से हमरा नहि है पैसा। कहाँ से आता अहाँके दीदी के पास में पैसा? सबटा पैसा तऽ हम ही रखै छियै का। क्या सौ रुपया के काम है? हाँ, हमरा 5000 रुपया दिअ। 5000? हाँ, वैसे भी कनी दोसरो काम है। बुझियो, बुझियो, एक आदमी के दिए के है का, बुझालिए? ओ छोड़ू ने जीजा, दोसर आदमी कहियो अपन दऽ देबै ने। 5000 रुपया लेके कथी करबही? गे दीदी, जरूरी है बहुत है। ओह, ज्यादा नहीं लिए, 2500 रुपया रखू। 2500 जीजा? रखू ना। एक दूसरा आरो दे दियौ ना खाय पिए ला। हाँ, कुछो खा लू, भूख। हालिया मन बराबर रहे छै ज्यादा यहाँ अपना मन बहिन कथी के। बढ़ते? आब ओते दूर जे जते तऽ खते पीते ने भूखले प्यासले ले रहता। दीदी, आब तू हमरा आशीर्वाद दे हाँ, जे भऽ जाए हमर काम। ला नीक जीजा। जकाँ नीक पढ़ू लखन लिखू आ हमरो नाम रोशन करू हाँ। आ अपना माओ बाप के नाम रोशन करू, बुझले कि नहीं? ठीक है। जाओ। आ निमन से जा। जइहा। ठीक है दीदी। कहलहुँ कि कथी कहै छी? रे, और कुछो नहीं, लेकिन साली के पढ़ाई के लेल बुझै छी हम की सब के की की करै छै से। ओ तऽ हम जानै छियै, कते पैसा अहाँ कते कठिन से लबै छी कमा कऽ एकरा पढ़ाबी लिखाबी ला। खाली अहाँ के बहिन के नाव भऽ जाय। आब देखियौ, भगवान के दुआ। जे जीजा लंग रहलै तऽ जीजा पढ़ा लिखा के जे होशियार बना देलकै। आँय, ऐसे अहूँ के माय बाप के जे है मान तऽ नाम सम्मान केकर बढ़तै। चलतै? पढ़ाबै लिखाबै छी अहाँ, पैसा कौड़ी अहाँ दै छियै, तऽ नाम केकर? जीजा दीदी के नहि चलतै ये? जहाँ तक यहाँ के जे है बहिन पढ़तै, वहाँ तक हम पढ़ायब, है ना? ई बात हम ठानि लेलियै हन। जल्दी थाली धऽ कऽ, अथी धो कऽ खाना ला, भूख लागल हमरा। ठीक है, ले कऽ अबै छी। ना।